बाप तऽ धार तार गले बुझाय। गे, कते सर्दी भऽ गेल हमरा। आइ की बात, तऽ 10 बजे तक इहे एकेटा काम रहतै, दोसर काम नहि सूझै अहाँके? तऽ कथी करियै हम? पहिले ई काम खत्म करबै तब ने दोसर करबै। तो आ, 10 बजे तक करतै, 10 बजे के बाद अपन दोसर काम करतै ना। एके हथौड़ी मार के कपर मंडले फोड़ देबो। हाँ, कपर मंडल फोड़ दिया, ओके गिदी हो या खा लिए तो बात करे। सहरसा वाली फोन करने छले, कहै छले चारिटा हमरा दिया, अथी करा देब हसुआ ऑर्डर। आ कथी के कलना वाली सेहो दूटा के कहने छले। तऽ लऽ के औतै तब ने कुटबै। ल के अब तो कुटतै, दने गेलै। ई ककर है? ई ई ककर है? ई कलने वाली के ना है। मारबै एक हंसा छकैर देब। तऽ ओहि हम छलै जकर जकर राखल से कुटै छी ने। हाँ, तऽ नाम तोरे लिखल हो, हमरा बुझल है ना। तऽ कम से कम बेड पर तऽ नाम लिख के दे के चाही ने। हाँ, हम पढ़ल लिखल छी। पढ़ल पढ़ल लिखल लिखल छी, हम दुइये क्लास पढ़ने छियै। आ चुपचाप ई काम छोड़ू, दोसर काम करू तऽ। कहीं ना, ई तऽ हमर बाबा परदादा के काम है, ई काम केना छोड़ियै? हाँ, बाबा परदादा चलि गेल ऊपर, ओ नहि चल जाए। आ फेर कहै छी। हाँ, जल्दी जल्दी काम खत्म करके आओ, नहीं तो कह देलिए दोसर काम नहीं है, खाली बन फूके खाली एकोटा काम सुझाइ। कल हमरा ये काम अबै करत, हम ये करबै ने। आई बुझाउ कटनी मैदान है यौ, चना रोड पर ढाठ लगा देने असगर करबै नहि लबान हे यौ सजना। हमरा सब कहै छलै टोलबैया सब जे बालू मोगिया है या ना है, ताहि पर तऽ पगड़ी बान्हि लेलियै। आब जाय से माछो रखबै, बढ़िआँ लगतै। आ तकरा बाद जबै मर्दबा जा आ कोइ जखने कहलकै जे लडुआ मौगिया हवा है, जाकऽ सीधा गर्दने छोपि लेबै। हँ, अखनी अगहनी चलै है गदैयाके धानके कटनी से जमे हँसुआ भथा गेल। जाइ छियै हँसुआ कुटबै आ लगले जाकऽ ओ चारि कठवा है, चारि कठवा अकेले काटि लेबै, हमरा नहि कोनो दिक्कत है। हौ, सुनै छा हौ भैया? हौ, ए तऽ बहिरा नाचै अपने ताले। कनका हँसुआ कुटऽ के छलै। कथी? देखो ने, चा हँसुआ है, हँसुआ कुटेबै ना। हम तू सब दिन के 12 बजे आबै तो तक कुटि देबै। अच्छा, नहि ऐठल छा धान के हँसुआ कुटे है। देख कते सुंदर कोठा सफा बनैने छा। तऽ कथी हम अपना पैसा के बनल छी रे? तो पैसा के तऽ नहि बनल छी रे। तऽ हम कहाँ कहै छी? हम तऽ प्रेम से कहै छियै जे लोक के जे खानदानी काम है, जे जाति के काम है, से काम करऽ चाही लोक। तऽ तोरा सबेरे आबै के चाही ने। देखी तऽ भोरे भोरे खेत पर गेलियै, कतबो कटलियै तऽ नहि रेताइ है, ताहि पर एलियै ना। नहि रे ताई काज किया। देखा, चारि गो हँसुआ है, कुटि दह ना। कुटै छियै। अरे भैया लोहारा रे, हंसुआ कुटी दहना हमारा भैया लोहारा रे, बढ़िया से कुटिया। आय हो। आय? एहिमे तऽ धार हेबे है। तऽ धार है तऽ है, आइ के तऽ हमरा जो कुट कुटाबऽ पड़लै ना धीरे धीरे, जते बेसी धार रहे तते जल्दी जल्दी खच खच कटै। ए, एहि के मतलब तू सलियान दै छह? हाँ। तू सब दिन के मतलब एबे के रोज के कुटबै ले? जा रोज के थोड़बे, काल्हि खुमा नहि आयल रहे, परसू आयल। तऽ साल के तोरा जखनी पच पसेरी दै छियै तऽ हमर नहि कुटबा से होतै? तऽ धार हेबे तऽ कते कुट जाय? तऽ ओकरा धारे पर धारे चढ़ा दह न। हाँ, डबल धार लगा दह न। डबल की तिरपलो कहबा तऽ लगा देबो। आया। आँय? की कथी अहाँ बात करै छी? अहाँ पाँच पसेरी पाँच पसेरी तखन तासी घोसने छी, हम देखै छियै। हाँ। आँय, पाँच पसेरी से कथी हमर पेट पले है? साल में पाँच पसेरी दल तो बड़ बड़का काज कर ले। हाँ, तऽ सब दिन के लेल तऽ हम ही छी ने ग्राहक कि अबै छी जमे दिना बैठल रहैया तऽ काम तऽ ए, करैया। दोसर गोरा एकटा जे हंसुआ कुटे है ने तऽ 25 रुपया दै है। हाँ। अहाँ पाँच पसेरी में केना ठकि लेलियै? तऽ दोसर के ठकियौ ग, हमरा नहि या ठक। एखन हम बहुत बात करी, हमर सब्जी जरै है तै दुआरे हम जाइ तऽ छी। जाउ ने, देखा तऽ देब। कहलक लड़ऽ ए, नहि के आब। हम लड़ल छी? यही लड़ाई के मूड में रहै छी हरदम। जा, पुरे भाई, यतने टकला घर बार, या चल, खाली चल, कऽ ले, लड़ाइए के मूड में रहै छी। तोरा कथी भेल से? तऽ देखै छ, हमरा तोरा मर्दा मर्दी बात होइए, बीच में मौगी के क्या कहै हुलकी मारला? हाँ? ए, हम हुलकी नहि मारने छी, हमरो कान है, कान में से सुनलियै जेना ई हमर पेट पाले तऽ हमर जाउ ने, बाप तऽ रहती। पाँच पसेरी दै छी, मंगनीय धान हाँ, अबैया। सब्जी जरै नहि तऽ अहाँके जरा दै छी। हाँ, देखै छियै है तो घर वाली के केना बर्दाश्त करै छ? हा हा। तऽ हमर घर वाली तऽ हम बर्दाश्त करबै रे। हमरा सब लग में एक घंटा नहीं एहन मुगी बर्दाश्त करती, ये। एक घंटा नहीं, पकड़ के लड़बा ए, गिन ना, ओकरा भड़काउ ना, भड़काउ। या तऽ बंटू होबे करे, हम तऽ मिलबे नहि करते, केना केना मिल गेलियै। हमरा सबके घर वाली जखने कहते मुखिया के धक से तिनका चीरे दे। आ एकरा बंठू बंठू कहैए, बरमन लगे। अब हमहूँ कहबै। केना है हाल चाल बंठू उहे में हसुआ मार धऽ देली देबै। ये के हमर अधिकार मात्र कह के कथी हमर अधिकार हमर साहे हाँ सरकार है लिखित दऽ देने एकरा जे घर वाला के बंठू कही हां नहीं, या बंठू। क्या बात है चीर रहा है घर वाली को लो ये बंठू ये कनका एकरा से काटी ताबी जा बांधू ए हाँ थोड़े हो जग गिरता ना कर छा तोरा देखला हम तू के काल के कहला के कहल के तोहर घर वाली कहै है त हम कहला तू करा कबा घर वाली कहे तऽ बड़ मीठ आ हम कहल के तीत घर वाली कहली त टांगे चीर दे रे हाँ गए हम छे बांस के फटा जे तोरे ला चिराबे अबै छी भैया मरी कहीं के हमरा लग में कहै तोरे घर वाली है जे छोड़ देलिया दोसर रहते हमरा जे पकड़ के खींच लेती है अते पावर है पावर नहीं है त एगो तोर हसुआ कोन है एगो या है ई है हाँ तले ई पकड़ हाँ आ सिटी लाइन पकड़ अपना हे घर हे यखन ते हम शहर देवाने कहै छी तऽ बड़ बन लगै है तोहर अपना चाहे पाँच पचास साल के हमरा बुझा ले ले नहीं चाहे तऽ नहीं चाहे हमरा अखनी कुटि के हमरा धान नहीं नहीं कुछ ले जाइ छै तऽ जा जा आइ हो साल के पाँच पसेरी दै छै तऽ तोरा बड़ चिकन आ चारि बाजी हसुआ कुटबाबै छै तोरा कैला दाँती लगै है ए आँय? कते पांच पसरी पांच पसरी उहे पांच पसरी ससरी दाब देब हम कह देलिए आँ ये पांच पस बारहो महीना हम कुटबा ला अबै छी त नहीं हँ तऽ नहि अगहनी चढ़े है तऽ कुटि लै छी बात करे तखन त से सुनै छी पांच पसरी जना ई हमर माय बाप है आ बेसी नहि बाजू कहियो घरवाला के बढ़िया से कुटि देतै हां उ त कथी उ हसुआ कथी अहूं के बढ़िया से कूट देत के हम तऽ थुथुर भी मुँह वाली ए, ए, तो कहै छियै बर्दाश्त करैयो हम कहै छियै केना नहि बर्दाश्त करैया आँय है बंठू कनका हस बांटू बांटू का तऽ तार दांत तोड़ देबा गे दैया गे दैया आ उ जे बीच का दांत फाटक है ने हाँ। तही में तही में हसुआ कुटऽ लगबा कहला घर वाली के लोग चुरि दह ना बड़ बजै है पिंगला घर के पूरी करै छा आँय घर वाली पदल के तऽ आहा हा हा बाति आ गेल आ हमरा पदा गेलै तऽ घर पर से भगा देला हमरा तकर पै घर वाली तोरा बंठू बंठू कहै तऽ बड़ सबदगर लगै है आ हम कहै छियै तऽ हथौड़ी लऽ कऽ दौड़ै छा कुटि दियौ ने यार नहीं कुटबै हम हे कुटि दियौ कहै ना बा कहै छै नहीं कुटबै तऽ नहीं कुटबै ये है अखन कूट दू आय के बाद नहीं कूट हाँ। एकरा पांच जे कहै छी से हाँ, बात तऽ आइ बुझ। मात्र कुटि दै छियै हम हाँ कुटि दियौ के माय के हाँ, एना कैला करै है हैं? हैं? तऽ तू हमर पिया केना फसाइ दै छलह हँ? देखे तऽ हम नीचा ने बैठू तब तू ए, घर आया मेहमान के ई दशा तू एहिके मतलब तू हमर मेजबान छै आँय? जा तऽ सुनू देख ने लिअ, देख लिअ। एकरा है ना बिना प्रिया के नहीं होय बैसल बड़का है ना हाँ चकेट सर के कही ना शीशो के टाका लकड़ी काटि देता तो कूट दू कूट दू हम जाइ छी हम भात चढ़ेने छियै जा, पसार कोन छै या ई वाला है कोठीबा गेलै दसे बजे अभी 12 बाजि गेल अभी तक ठवा ठेकान नहीं गप्पे है एक नंबर के तब कहै मौगिया हवा एकरा आदमी 10 कट्ठा के धान काटऽ के है वो ओतऽ जाके गपास्टिक खाने है थूर देबै आइ नहीं जे धान कटैलै तऽ टंगरी तोड़ के घर में बैठा देबै कोटिया हाँसुआ हाँ मारनी सा कोटा अने मन लगबिया उधार जेबै नदी के पार धान काटैला सोनिया बन अच्छा कथी गपास्टिक होय है आइ ओना कैला बजै छलै कखन हँसुआ अइयै? कुटबै छी अइलियै कते बजे 10 बजे अइलियै कि जब नहि 10 बजे एलियै झाड़ा फिरल कैया घर में खाना खेलकैया तकरा बाद होइए? एलियै। हाँ? आँय? कलियै उ सब अहाँ ये ई आयल तभी तऽ अपने कपास्टिंग में लागल है गपास्टिक कर अरे बड़ा ने कर। गपास्टिक कर लागी पड़ियै ए, वो 10 कट्ठा के जे धान तोर बाउ कटतौ 10 कट्ठा के काटि लेबै ना तऽ कहिया कटबी घर में बैठल बैठल कटाइ खाइ के लेना गपास्टिक करे लागी भेजलियै आइ हो कहै छलो हमर घर वाली जे मोगियाबा कहते तऽ चीर देबै बीचे बीचे रे केना कहियौ तोरा गगर के बतिया नुका कर रखै छियौ ये प्रचार करै छियै तऽ बैठ के हमरा दिया बुराइ बुराइ ये पर बुरा ये कहै छलै कथी धकार में मौगे के तऽ हम लोग चीर देबै हमर कहै छलै कथी राति में एते पीटा छी एते पीटा हाँ, छी हाँ। मौगी हमर पैर दबाबै है माथा दबाबै है एहन एहन बिखाइन किटाइन बात करै छलै ये बात पहिले सुनो ना या तो देख नंबर के झगड़ा हो हाँ। कथी कहिया कहलियै वो नहीं ना सुन ना जुत्ता से मार खाई आ कह के नहीं करत शीतल भ शीतल गे माय गे जूता चुप लगाई जूता के बहु बनै छै हेबे करो जूता सबके का शांत भऽ कऽ तो शीतल हो हाँ, सीधा छी कहू ना कथी गे रोड पर जाइ छलियै तऽ लोक कहै छै, देखिया मगिया जाइ हाँ। हमरा तऽ मन जरि कऽ खाक भऽ जाइ छल हाँ। तऽ पगड़ी बराबरी बनली कहले मर्दवा के लक्षण करब आ मोछ पालब। आ ओहिके बाद सोचलियै जे घरवाली से तऽ मारि खाइते छी, तऽ कनिका कहियै हमही मारै छी से तो बात। छेबे छी तेहन आदमी। ई सब छोड़ू आ घरे अहीं के कूटै छी। आ चलू। गई गई। जाबै।